छै? ई पूजा हमरा नहि बुझल अछि, हमरा बापोके नहि बुझल छलनि, हमर दादाके जे छै से बुझल छलनि तऽ हमर जन्मे नहि छल। हम की कहू, 300 वर्षसँ ऊपर पूजा भऽ रहल छै। एहिठामक जे भगवती छथिन से आदि और अनंत छथिन। बोलो दुर्गा महारानी की। तऽ जे मैथिली छोड़ि रहल छै से अंग्रेज के ओहिठाम इंग्लैंड जाउ, तऽ एतऽ रहि कऽ की करता ई, ओ की करता एतऽ? अहाँके मातृभाषा जे अइ से मैथिली, ओकरा जहन अहाँ छोड़ि देबै तऽ तहन अहाँ अपना मायो बापके चिन्हसँ छोड़ि देबै कि नहि? अच्छा, जे नहि बजैया मैथिली, तऽ कान पकड़ि कऽ अहूँके हुनका दुनूके ऐंठ दी। जय भगवती। एखन हम अहाँ सबके पंडेल वाली और गनवार वाली मैया के दर्शन करेलहुँ। एखन हम अहाँके समौल गाँव में छी और समौल गाँव के अति प्राचीन दुर्गा मंदिर के स्थान पर छी। बता दिया तक कतेक दिन से पूजा भऽ रहल छै से एखन तक कोनो आंकड़ा नहीं है, तकर बावजूदो एखन हमरा साथ एकटा बुजुर्ग चचा जी छथि, हुनका से बात करे चाहब। सबसे पहले जय भगवती। जय भगवती। एकरा बंद करक ने, एकटा गप कहब। कहियौ ना, कहियौ, कोनो बात नहीं। तोरा मुँह से जवान निकलऽ लगला, बाद में बूढ़ कहला। नहीं नहीं, अच्छा, मतलब चचा जी जवान छथि। चचा जी, राम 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 राम। अच्छा, कतेक दिन से पूजा भऽ रहल छै? ई पूजा हमरा नहि बुझल अछि, हमरा बापोके नहि बुझल छलनि, हमर दादाके जे छै से बुझल छलनि तऽ हमर जन्मे नहि छल। हम की कहू, 300 वर्षसँ ऊपर पूजा भऽ रहल छै। दरभंगा महाराजके ओहिठाम होइत रहनि आ हमरा गाँवमे होइत रहै, इलाकामे कतहु नहि होइत रहै। बादमे जमसम आ गन्हवारिमे ई पूजा शुरू भेलै, तकर बाद तऽ आब घरे घरे होइ छै, भेटेमे होइ छै, भेटी होइ छै, टोलामे होइ छै, भौरामे होइ छै, जकरा जते मोन भागीरथपुरमे होइ छै। आब तऽ जकरा जखन मोन होइ छै भगवती स्थापना कऽ कऽ पूजा शुरू कऽ दै छै। ओहि जमानामे मात्र दुइए ठाम होइत रहै। तैँ अति प्राचीन दुर्गा स्थान समौल छै। तैँ एहिठामक जे भगवती छथिन से आदि और अनंत छथिन। बोलो दुर्गा महारानी की। अच्छा, एतऽ जे पूजा होइ छनि से कलाकार कतऽ से मंगबै छनि मूर्ति बनाबै लए? ई कलाकार के जेना सीप में सब मोती निकालै छियै समुद्र में, तहिना हमसब धिया पुता हमर सभक ताकि कऽ आ ओ जे कलाकार के आँखि में जतऽ निवास भगवती करै छथिन ओकरा पकड़ि कऽ आनि कऽ आ तहन भगवती के निर्माण होइ छनि एहिठाम। आ भगवती के अहाँ देख रहल छियै मूर्ति, और भगवती के टेढ़ मूर्ति है या सीधा मूर्ति है, अहाँ कतबो सुंदरता कऽ देबै पर तऽ जगदम्बा एकेटा छथिन और हुनकर भावना सब पर बराबर होइ छै। दुर्गा मैया। मनुष्य के भावना बदलि सकैया, माता तय कहै छथिन जे क्वचिदपि कुमाता न भवति, माय कखनो बेटा के प्रति नहि होइ छै। लेकिन चचा, ई बात पर याद आबैया, एखने अहाँ कहने रहियै जे एतऽ आब जे छै मिथिला में भगवती के डेग डेग पर पूजा होइ छै, लेकिन मिथिला के बेटा सब मैथिली छोड़ि रहल छथि, की कहबै? तऽ जे मैथिली छोड़ि रहल छै से अंग्रेज के ओहिठाम इंग्लैंड जाउ, तऽ एतऽ रहि कऽ की करता ई, ओ की करता एतऽ? अहाँके मातृभाषा जे अइ से मैथिली, ओकरा जहन अहाँ छोड़ि देबै तऽ तहन अहाँ अपना मायो बापके चिन्हसँ छोड़ि देबै कि नहि? देख लियौ, ई सब एकटा अगर देखबनि चचा जी के तऽ बेशक उम्र कम नहि छनि, लेकिन अहाँके जते अहाँ जोर से कहियौ, 71 वर्ष। लेकिन अहाँके वास्तव में बहुत सुंदर बात कहलखिन, जे बेटा मैथिली के छोड़ रहल छथि से इंग्लैंड चलि जायत, सएह ने? उचिते कि नहि, ओ मायो बापके छोड़ि दैत। अच्छा, जे नहि बजैया मैथिली, तऽ कान पकड़ि कऽ अहूँके हुनका दुनूके ऐंठ दी। मैथिली हमर भाषा छी, हमसब छोड़ऽ नहि चाहै छी आ नहि छोड़बै। किया छोड़बै? मैथिली हमर भाषा छी, बस। बहुत सुंदर। अहाँ सबके हम एहि वीडियो के माध्यम से एकटा भगवती के अद्भुत रूप के हम देखेलहुँ है और बता दिया, एहि वीडियो के माध्यम से बहुत बड़ा संदेश जा रहल छै चचा जी के माध्यम में। हमरा सबके भगवती पूजा करबाक छनि, अपन सनातन के संस्कृति और संस्कार के बचेबाक छै और संगे संग अपन भाषा पर पूरा पकड़ बनेबाक छै, मैथिली भाषा के बचेबाक छै और तहने बचतै जहन हम अहाँ जागृत हेबै। धन्यवाद। अहाँ देखैत रहू एटीएम न्यूज, हम छी शक्ति।